गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दंदना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सबके आजुक ब्लॉगमे। आ देखियौ, आइ हमर दुर्गा बेटी भोरे भोरे एकदम सवेरे सकाल, ओना सवेरे सकाल छै नहि, लेकिन टाइम नहि बतायब के कते भऽ रहल छै। तऽ एखन सवेरे सकाल जे छै, दुर्गा बेटी नहा सुना कऽ एकदम पूरा रेडी भऽ गेल छथिन। आ देखियौ, काजर बिलैया आइ बना देलखिन हिनकर मम्मी, काजर बिलैया बना देलखिन दुर्गा बेटीके। आइ दुर्गा बेटीके देखियौ के छै, ई दुर्गा बेटीके गैया छै, गैया दोष, दुर्गा बेटीके गैया दोष छै। हमर देखियौ गृहमंत्री अपन लागल छथिन काज काज धन्धामे। दुर्गा बेटीके नहा सुना कऽ नाश्ता वास्ता अपनो कऽ लेलखिन हँ, हमरो करबा देलखिन हँ। पूरा ई पलङ्ग पता नहि किया एकर ई सनमाइका जे लागल छै ने, ई सनमाइका ई अजीब चट चट कऽ रहल छै, पूरा अजीब ऑयली ऑयली एकदम पूरा लागि रहल छै आ पूरा गन्दा बहि जाइ छै। तऽ ओकरा सप्ताहमे कमसँ कम एक बेर साफ केनाइ जरूरी रहै छै। तऽ हम तऽ लागैए कि सप्ताहमे हरेक दिन साफ कऽ लै छी। तऽ एहि लेल अपन हमर गृहमंत्री सप्ताहमे 2 दिन ओहो साफ कऽ लै छथिन। हम तऽ डेलिए साफ कऽ दै छियै, ठीक छै, तखनो साफ नहि होइत रहै छै हमरासँ शायद। ब्लॉग में कभी झूठ नहीं बोलना चाहिए, पाप लगता है लोगों को। हम झूठ कहाँ बजलियै? हम डेली साफ करै छियै, लेकिन हमरासँ शायद साफ नहि होइ छै ढङ्गसँ, ठीक छै। एहि लेल अहाँ साफ कऽ रहल छी, मतलब 2 दिन अहूँ सप्ताहमे साफ कऽ दै छियै से हमरो। दो वएह ही दिन करते हैं। सप्ताहमे कते दिन करै छियै? हर एक दिन पे करते हैं, एक दिन गैप कर करके। तऽ डेली तऽ हमहूँ साफ करै छी। आब अगर कर लेते तो फिर हमको करने का नीड क्यों पड़ता है? हँ, आब अहाँ आँखिसँ समझि सकै छी कि हम कते साफ करैत हेबै, ठीक छै। आब अहाँ आँखिसँ आँखि देख कऽ, गुरेरनाइ देख कऽ समझि सकै छी। तऽ एखन अहाँके आइ छै, मतलब एन एफ ए अभी तक डिस्कशन नहि भेलैए, तऽ एहि लेल मार्केट वगैरह हम एखन तक आइ नहि निकललहुँ हँ। सुबहमे निकलल छलहुँ लड़काके सबके पास, कनि मिल जुलि कऽ ओकर बाद दोबारा आबि गेलहुँ घर, ठीक छै। दोबारा घर एलहुँ हँ, मस्त फ्रेश व्रेश भऽ कऽ ओकर बाद से बैसल छी मस्त घरमे। 1 बजेसँ अहाँके अछि वी सी, तऽ वी सी करब, डिस्ट्रीब्यूशन सबके साथमे छै। लड़का सबके ओवरऑल जे डिस्कशन करऽके छलै कि केना के नंबर करऽके छै, कते रुपए बेचऽके छै, की लैंडिंग रहतै, ओवरऑल किछु किछु चीज बता देने छियै। लेकिन वएह छै कि इन डिटेल वेमे हमरे नहि पता अछि, कियाकि एखन तक हमरा सबके साथ डिस्कशन नहि भेलै एन एफ ए। तऽ ओ 1 बजेसँ डिस्कशन छै, 1 बजेसँ वी सी मे जुड़ब। खा ले, खा ले तू, देखी, 1 बजेसँ वी सी मे जुड़ब, ओकर बाद देखै छियै केना की हेतै। ओकर बाद हैत तऽ ओना आइ प्लान छलै ओना खिरहर निकलऽके, कैलाकि काज छलै खिरहरमे, डिस्ट्रीब्यूटर पॉइंटपर मिलऽके छलै, लेकिन आब निकललहुँ नहि एखन तक। आब देखै छी कखन निकलब। कनि मोन असकता गेल छलै, एहि लेल एतहि छी एखन तक। आब देखै छी, निकलऽके मोन हेतै तऽ निकलबै, नहि अगर देखबै नम्बर वगैरह भऽ गेलै, लड़का सब टनाटन कऽ देलकै। सिम्पल से बात छै, काज भऽ जेबाक चाही, ओ मैटर राखै छै, ठीक छै। अहाँके मैनेजमेंट केहन अछि? आब अहाँके मैनेजमेंट खराब अछि, अहाँ घरमे बैस मार्केटमे छी, ओकर बावजूदो अहाँके काज नहि भऽ रहल अछि, तऽ की फायदा अहाँके मार्केटमे रहिके? अहाँ मार्केटमे रहलाके बावजूद अहाँ काज नहि कऽ पेबै तऽ की फायदा? कोइ फायदा नहि। आओर अगर अहाँ घरमे छी आओर घरोसँ अहाँ पूरा काज करबा लेलहुँ तऽ भाइ ओ स्मार्ट वर्क भेलै। तऽ स्मार्ट वर्क बनू, ठीक छै। मजदूरी सब करै छै, लेकिन स्मार्ट वर्क कोइ कोइ करै छै, जेना हम। हाँ दुर्गा बेटी, दुर्गा बेटीके पापा जेना हम ही देखै महीनामे हम लगभग 30के 30 दिन ई सब पोछै छियै, ठीक छै। लेकिन कनियासँ एक दिन स्मार्ट वर्क करबा लै छियै, एक दिन पोछवा के। कुछ बोलना नहीं चाहते लोग, लोग सुन के क्या सोचेंगे, कैसी बीवी है। तो गिर जो, एहि पर से गिर जो, एक बेर गिरल छै, दोबारा गिर जो, गिर तऽ गिर, गिरो तऽ दुर्बा, आओ गिराओ, आओ आओ। अच्छा, सॉरी सॉरी सॉरी, नहि गिरू अहाँ। देखिए, इनका चक्कर में हम नीचा बैसल छियै कि गिरते तऽ कैच करबै। देखी, हैया छै मम्मी, एते छै। की भेलै, की भेलै? हैया छै मम्मी। आएगी। हँ। गोदी। कनि नीकसँ साफ करू, एतऽ साफ करू। नहि नीकसँ भेल तऽ दिहाड़ी नहि मिलत आइके। नौकर नहीं है हम, पैसा नहीं मिलता हम लोग। मजाक कऽ रहल छी, अहूँ सब सीरियस नहि लेबै। केना कानै छी दुर्गा बेटी, नहीं कानू ना, तुम लो या ना करो, आप क्यूट बन के दिखा दो लेकिन लो नहीं। अले क्यूट बन के दिखा दो, क्यूट बन के दिखा दो लेकिन लो नहीं। आप नहीं लो, आप बस क्यूट बन जाओ, लोना मना है आपका। दुल्हा बेटी के आंखों से आंसू, दुल्हा बेटी के आंखों से आंसू। हाँ तो चलो फिर हम अब कनी काल वेट करै छी, इंतजार करै छी कि एक कखन बाजत आ एक बजलाके बाद वीसी अटेंड करै छी। देखै छी कतऽ केओ कहत केना की प्लान बनतै। अखन के लेल फिलहाल एतबे पर जय श्री राम छी। तऽ साँझके समय अछि आओर अखन अहाँके बताउ तऽ टाइम भऽ रहल अछि 5:15, मतलब 2 बजेसँ लऽ कऽ कंटिन्यू 5 बजे तक बिजी छलै, तकरीबन 2.5 घंटा अराउंडमे, 3 घंटा, 3 घंटा पूरा पूरी बिजी चललै हँ। तऽ सब आदमी कनि अपसेटो भऽ गेलै, एते लम्बा चौड़ा बिजी की छै समझे नहि एलै भाई, एते लम्बा चौड़ा कहीं बिजी भेलै हँ। ठीक छै भाई, आधा घंटा 1 घंटा इनफ छै, लेकिन 3-3 घंटा के बीसी बाप रे। अखन निकललहुँ हँ रूमसँ बीसी तीसी खतम कऽ कऽ, मम्मियो सब आबि गेलखिन हँ तऽ मम्मी सबके साथ बैस कऽ मस्त गृहमंत्री चाय ताय लेलखिन हँ, तऽ चायके लुत्फ लेब। साँझके नजारा छै आ देखियौ पप्पाके पास हमेशा जायमे ओ कतराइत रहै छै, नहि जायब नहि जायब करैत रहै छै। देखै छै पप्पाके जखन बेडपर लेटल तखन, आ अखन छलै मम्मीके गोदीमे, लेकिन पप्पा एक बेर मंगेलखिन हँ तऽ चलि गेलै। किया? कियाकि अखन ओ चलि रहल छथिन, टहलि रहल छथिन, तऽ घुमक्करी भऽ गेलै दुर्गा बेटी। ए दुर्गा बेटी घुमक्करी भऽ गेलियै हँ, एकदम पूरा घुमक्करी भऽ गेलियै दुर्गा, घुमक्करी भऽ गेल छियै अहाँ। जो पूरा घुमक्करी भऽ गेलियै दुर्गा, बस घुमा ओकरा गोदमे लऽ के ना घुमाबैत रहू तऽ बड्ड नीक, आ जखने अगर बैस जायब तऽ बड्ड खराब। तखने कने दिन भरि घरमे छलहुँ, आइ लिटरली फील भेल अछि कि केना रहैत हेतै गृहमंत्री। दिन भरि घरमे छलहुँ, दिन भरि ऐं ऐं कहि रहल छी, दिन भरि तंग केने छै, पूरा सबके तंग केने छै। क्या कर रहा है बच्चा पार्टी तुम लोग? देखियो हम मोहल्ला के बच्चा पार्टी सबके सब टन टना टन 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 टारा। देखियो गर्मी कते लागै छै, हो टन टना टन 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 टारा। सब बच्चा पार्टी सब निकलि गेलै खेलऽके लेल साँझमे। ए सिद्धू दे ना हमरा साइकिल देबै एक बेर, एक बेर दे ना चला कऽ आबै छी। अरे एक बेर दे ना, पीछे बैसा कऽ हमरा चला ना, हमरा लोडिंग कऽ के चलो ना सिद्धू, कनि घुमा दे ना। नहीं घुमेबे? देखियो ब्लैक कमांडो सब अगत्ती बच्चा सब छै मोहल्ला में, जे बात छै आधा ज्यादा बच्चा अगत्ती छै मोहल्ला में, ककरो से डर नहीं, उठा के बजारि देतौ। चलो फिर जाइ छी चाय ताय के लुत्फ उठाबै छी अपन। खायमे जे एकर ड्रामा देखबै, एतेक ड्रामा छै छोरीके खायमे। एक रत्ती दूध लेने छलै, दूधे छै ने एहिमे कि आओर किछो छै? दूध और ड्राई फ्रूट्स वगैरह के पाउडर छै, एक रत्ती छै, आ ओकरा खायमे एकरा 4 दिन लागै छै। फूल दियौ, मोबाइल दियौ, कोन कोन चीज दियौ तखन जाके खेतै। खेले बदमाशी के लिए मुँहमे एखन तक भरने छै, आ कतऽ घोट मुँहवला, घोट मुँहवला अभी भरी भरने छै की? आ कतऽ आ करू तऽ खा लिअ, खा लिअ, खा लिअ। अरे घोटू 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 मुँहमे आगो खा लै छथिन, आगो भरने रहै छथिन। अच्छा दो न, थोड़ा दो, थोड़ा दो। ले ले फूल ले। की आदत भऽ गेलो? घोट ले, गंदी बात, गंदी बात। घोट लिअ, जल्दी जल्दी घोट लिअ। तऽ गन्दा बात, गन्दा बात। घुमाबऽ नहि लऽ चलब, नहि तऽ काल्हि घुमाबऽ लऽ गेल छलहुँ ने, घुमाबऽ नहि लऽ चलब। जल्दी घोटू तऽ, घोटू घोटू कहलियै। नहीं, वो नहीं घोटती है। मुंह बंद कर, मुंह बंद करके घोट। ऐसे कैसे सीख गई यार? घोटना भूल गई क्या? उतना बिना घोटे हुए भूले हुए घोट लियो। हमको लगता है हो सकता है भूल गई होगी घोटना, कैसे घोटाता है। ऐसे करके। हाँ, घोटा गया, घोटा गया, घोटा गया। नहीं घोटाया। अरे अभी हमको लगा है कि घोटाया है, खरा है बाय। बड़ बदमाश है लेकिन। देखिए। हाँ, देखिए देखिए। अब घोटाया है, उगली है थोड़ा सा। बड़ बदमाश है तू, कल भी बदमाशी। दुर्गा बेटी के बदमाशी हद से ज्यादा भऽ गेलै आइ काल्हि। खाना खामे परेशानी करै छथिन, घोटते नहि, आ कऽ कऽ खा ले, घोटबे नहि करब। बदमाश धुर। दऽ दे ने मम्मी गिफ्ट पैकिंग वाला। माँ, दऽ देना। चलू फेर जाइ छी गिफ्ट पैकिंग कराबैके लेल। आइ छै पंकज के एनिवर्सरी, तऽ ओतऽ पर पप्पा सब जेथिन। हुनका आइ 25th एनिवर्सरी छै, तऽ ओहिमे गिफ्ट लऽ कऽ जेथिन, तऽ ओकरा जाइ छी पैकिंग वगैरह करवा लै छी कि ठीक ठाक कनि लागत। चलू फेर निकलै छी मार्केट। तऽ गिफ्ट पैक करवा के एलहुँ, मम्मीके गिफ्ट दऽ देलियनि। ओ सब गेलखिन हँ पंकज चाके एनिवर्सरीमे। आओर बताउ तऽ पंकज चाके आइ 25th anniversary छलै। ठीक छै, sama हमसब नहि जा पेलियै, कनि तऽ ओहि हिसाबके मन नहि छलै जाके। आ ऊपर दोसर चीज बौआ रहै छै, बौआ पता चलतै आब ओकर सुतऽके टाइम भऽ गेलै, कानऽ लगतै, खीजऽ लगतै, तऽ एहि लेल हमसब नहि गेलहुँ हँ। तऽ एखन हमर सबके प्लान भेलैए कि बगलमे नेहो दीदी सब जाबै, मुकुन्द भाई सब सब जाबैवला छलै, लेकिन ओहो सब नहि गेलखिन हँ। आ हुनका लगलै हमसब नहि गेलियै तऽ ओहो सब नहि गेलखिन कि हमहूँ सब नहि जायब। तऽ हमर सबके प्लान फेरो बनल कि सब साथेमे तखन मिलकऽ एगो पिकनिक कऽ लै छी। तऽ नेहा दी सब उधर सब अंडा बना रहल छथिन, हमर गृहमंत्री इम्हर रोटी बना देथिन, तऽ अंडा रोटीके पार्टी चलतै। मम्मी पप्पा उम्हर पार्टी करथिन, हमसब इम्हर अंडा रोटीके पार्टी, एक नम्बर। आर ओम जे छै, मतलब मुकुन्द भैयाके जे सबसँ छोट भाय छै, ठीक छै, ओम नॉनवेज नहि खाइ छै, तऽ एहि लेल हम मन छलै कि चिकन विकन किछु बनि जेतै मस्त फर्स्ट क्लास, चिकन रोटी या चिकन चावल किछो खा लेबै। लेकिन ओम जे छै कहलकै नहि नहि नहि, नॉनवेज हम नहि खाइ छी। ठीक छै, जखन बात एलै अंडा पर तऽ कहलकै हँ अंडा खायब। ठीके छै, सही बात। आइ प्रूफ भऽ गेलै कि अंडा नॉनवेज नहि होइ छै, अंडा वेज छै। एकदम नेशनल नेशनल लेवल पर अंडा के सब आदमी नॉनवेज से वेज बना देने छै। मतलब अंडा मुर्गी नहि दै छै, अंडा पेड़ पर उगै छै, एहि लेल अंडा नॉनवेज नहि छै। तऽ जे भी हो, तऽ एखन अंडा रोटीके प्लान बनलै। अब बस फटाफट गृह मंत्री इम्हर बनेथिन रोटी आओर हम बौआके तब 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 राखब, उम्हर अंडा बनि जेतै, तऽ फर्स्ट क्लास मस्त। हुनका सबके कहबै कि एतऽ आबि जाउ, मस्त नीचा बिछायब आ सब आदमी पिकनिक कऽ लेबै। तऽ चलू फेर अखनके लेल जाइ छी बौआके सम्हालैके लेल, गृहमंत्री एथिन रोटी बनाबैके लेल। तऽ फाइनली हमहूँ सब खाना पीना खा लेलहुँ हँ मस्त। गृहमंत्री बनेने छलखिन अहाँके रोटी आओर नेहा बनेने छलखिन अहाँके अंडा, मतलब अफगानी, एक अफगानी अंडा बनेने छलखिन आओर एतेक खूबसूरत बनै छै, ओहिमे बहुत एतेक लजीज छलै। मतलब लिटरली कहू तऽ पहिले हमरामे दूगो अंडा मिलल छलै, फेर एकटा आओर अंडा मिलल कि तेसरो अंडा खेलहुँ, ठीक, आओर ओकर बावजूदो मन नहि हो मन मन केलक कि दू चारि टा जे आओर रहितियै तऽ दू चारि टा आओर चपाए दैतियै। मतलब एतेक टेस्टी लिटरली बनल छलै। तऽ अफगानी अंडा, अफगानी एक जनरली बनै छै अहाँके काजूके मात्रा ओहिमे, ड्राई फ्रूट्सके मात्रा रहै छै ज्यादा, आओर धनिया पत्ता वगैरहके मात्रा होइ छै ज्यादा, आओर क्रीमके मात्रा, ई तीन गो चीजके मात्रा कनि हेवी वेमे रहै छै। आ बहुत टेस्टी बनल छलै एकदम, खा पी कऽ एकदम परफेक्ट खा पी लेलहुँ। ध्रुव बेटी, हमरा नहि देखबिहे। हँ, नहि दिखेबै, ध्रुव बेटीके नहि दिखेबै। हमरा नहि। हम तोरा में ककरो नहि दिखेबै। हमर नींद नहि अबै छै एकरा। नींद नहि आबै छै। हमर मन थाकि गेलै सब। अच्छा, चलो फेर जाइ छी हम फटाफट, ब्लॉग वगैरह एडिट करब, ओकर बाद अपलोड कऽ कऽ सुतब। अखन के लेल अहाँ सबके गुड राइट। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।